ले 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 खो कुत्ता खो ना कुत्ता खो ना खो ले खा ले खा ले बाबू के खो खाओ खो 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 कहै छली खाय ला नहीं दैया ए कनिया गुआ कनिया गुआ कनिया गुआ ले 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 चल खो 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 आ दही दही ना दही ना पेट में ले ले खो खो कुत्ता खो कूद कूद खो कूद नहीं नहीं होइ छ नहीं होइ छ अगे अगे गे हमर दुलरी अगे तू अपने से खिया हला पकड़ न तू आ तोरा बेसी मानै छौ ना हला पकड़ ले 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 हमरा बेसी मानै छले कम मानै छै हमरा नहीं खेबही कहै छली कि जे खाय ला नहीं दैया अरे खो खोल खोल खो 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 अरे खोल अरे खो अरे खो कहै छली खाय ला खो खो ना अरे खो कहै छली खाय ला नहीं दैया सास ससुर दुख दैया खाय ला नहीं छ खो ना खाय ला नहीं दै छलियो लोक के घिनबै छली खाय ला नहीं उठुइ दन लाठी ला के खो कुत्ता खो ना कुत्ता के कहै छली खाय ला नहीं दैया बाप रे बाप घिना के राखि देलक किछु बना के रखै छी हैं आ जाइया खा लैया आ दूध आ गई सब गाछ दूध पी ले लोक के कहैया खाय ला नहीं तऽ भाते खियाबै छियौ सौंसे गाम के छी खाय ला नहीं खिया खो न कोच खिया रह तऽ खिया ना जे खाइत खाइत मरि जेतै हँ ठोस ओकरा मुँहमे ठोस ना कोच ना कोच खाय ला नहीं दैया सास ससुर दूध दैया खो ना खो पूरा गाम घिना के राखि देलक खो ना हैं अगे घिना देलकै खाय खातिर हमरा सोन हाँ एकोटा ससुर पूरा गाम में नहि भेटतौ बुझलही कोच ना कोच कोच खो ठाड़ी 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 आगा बजे आगा आगा ठाड़ी देखो खो ना खो खो खाय ला नहीं दै छलियो आ भरि मान खो ना कोच ना हले ठूस हले ठूस हले यो खाली दूर का दिल हले खो भरि मान खो खिए खिए खो भरि खो औजका डोज तोरा पूरा भऽ गेल हां बुझली हां चलो भरि मन खिया आ हे दैया मैया सब जे अंगना में अबै छौ हाँ बात एकदम से हंस के बात करी दीदी सुनना हे पहिले पहिले का सिखा दै छियै सुनना अंगना में जे एतो ना कोई दैया मैया सब हाँ तऽ दीदी की हालचाल छै हम ए बाप रे बाप तते सुन्दर छी न नहि कोनो चीजके तकलीफ नहि होइए साउस मानैया ससुर मानैया तेना कऽ बात करियै आ एको रति बात जे आब खुजलहुँ न एको रति खुजलहुँ न आ कभी ना भरि मन खोलबही गै भरि खेलियै आइ खोलबही कभी ना भरि मन खेलियै कभी ना कभी ना खूब खाइ छियै आ पूछतो जे लटल किया जाइ छै तऽ कहिया कनि मनि बीमारी छै न हँ ताहि दुआरे दवाइ करा देने छै ठीक छै न कहिया फूलना बेमारी यऽ हमरा से कहिए फूलना बेमारी तोरा ई बात से नीक तऽ जहरे माहुर जाइ छी खेत पर देख ले यौ बौआ यौ अहीं के खोजै छली बुझलियै की कहू ने आ काल्हिखिन घरे गेल रही तऽ अहाँ नहि रहियै कनिया रहए पैसा जे लेलियै कतेक बेगरता में देने छी से पहिले कहू केहन समय रहे बौआ अहाँके हॉस्पिटल में रहे भर्ती तहन पैसा देने छी हमरा अहाँ देने रहियै अहाँके नहि देने रहे कनिया के देने रहे कि ने तऽ अहूँ के देली कि ने अहाँके कनिया भेल कनिया अहाँके भेलै आ जाइ छी तऽ कनियो खेप खेपा करैया तऽ हमर पैसा दिअ अहूँ के कहै छी तऽ अहूँ खेप खेपा करै छी ई होइ छै उचित अहीं पहिले कहियौ देखियौ जेकरा से लेलियै तकरा से मांगियौ आ हमरा अंगना घर नहि जायब जे हम पहिले चेता दै छी अगर हमरा अंगना घर जेबै तऽ फेर बेजा बात भऽ जायत देखियौ तऽ अंगना घर केना नहि जेबै पाइ लेने छी तऽ अहाँ कहै छियै हम देबे नहि करबै जत्ता देलियै जे जगह पर देलियै जेकरा देलियै अपन जाके आपस में बात करब आ हमरा नहि टोकल करू ई सब हमरा नहि नीक लागत केना घर वाली छी अहाँ के टोकबै हम गौआ के की अहीं के घर वाली से घर के लिए बुझलियै ने पाइ दै ले में हम नहि छियै एना थोड़ी होइ छै सुनथे ना काका कतऽ जाइ छथिन रसे? कतऽ जेबै, चौक दिस जाइ छियै, कनि चाह ताह पीबै आ कनि देर बैठबै आ फेर चलि एबै। कहलियनि कि हाँ जे हिनका से एगो बात छलै करैके। कहलियनि हाँ ई तऽ माने बुजुर्ग आदमी भेलखिन, गाँवके जानन मानन आदमी छथिन, सबके तऽ ई समझाबै छथिन आ सबक घरके झगड़ा ई छोड़ाबै छथिन। अपने घरमे जे एना घिनमा फकिरवा करै छथिन से नीक लगै छनि? एना के लिहार छथिन, ठीके कहै छियनि। सौंसे चौक चौराहा सौंसे टोला मोहल्लामे तऽ हिनकर अंगनाके खिस्सा होइ छनि जे दुनू प्राणी पुता पुता। खबरदार, बेसी बकर बकर नहि कर। कहलकै जे हमरा घरमे कथी होइ छै, कथी होइ छै हमरा हमरा घर सन तऽ एहि परोपट्टा मे ककरो घर के बात व्यवस्था नहि हेतै। मोछ फलकाबै के जरूरी नहि छनि आ मोछ फलका के ताव नहि देथिन। मोछ रखने छै तऽ मोछ नहि फड़केबै तऽ कथी मौगी छियै जे मोछ सफा चट करबै? नाम ले मोछ लऽ कऽ नहि, काम ले मोछ रखथिन, काम ले। कथी होइ छै हमरा? नहि हमरा घर में कथी होइ छै से कहत। कथी होइ छै? पुतहु के गरम में रस्सी लगा के कुत्ता बना के बचका भात ठुस ठुस के दुनू प्राणी मारे छथिन आ खीबै छथिन से हल्ला। हे के सार कहलको हा जे हम पुतहु के दर्शन करै छियै, हम मारै छियै आ दशा करै छियै? के कहलको? सौंसे गाँव लोक कहै छनि, सौंसे गाँव। हे के कहलको? कर सार के चमड़ा खींच लेबै हम। चमड़ा तो तोरा घींच लेबै सभी मिल। अच्छा मौगी कसे ना तकरा भूसा भरि देबै हम। के कहलको? मौगी मुँह में मुँह दता पटै कस। ए मुँह में मुँह दै छै। कहलकै जे मौगी छै तऽ मौगी जे कर। घर में बेटी पुतहु के मारे छौ आ मोछ फलका के बाहर। ए तू गेल छली देखै ले? तू गेल छली? हम किया जाय? अब उ चुगलैया काकी बजै छलखिन। चुगलैया? हां। अरे वाह, उ दत्तू की जे छौ से? हां। ए ओहा ठाम पंचायती होइ छल ओइ चौराहा पर, सब मौगी मर्दावा। ए आइ से 2 साल पहिने केना रगड़ने छलियै से ओकरा नहि मन छै, फेर रगड़बै, दाँत तोड़ि देबै ओकरा हम। हमरा घर के हरदम घिनमा घिन घिनमा घिन करैत रहै है। अच्छा भेटिए गेलै काकी। ए सुना सुना, मतलब एना जे घर में हरदम काँय खिच खिच काँय खिच खिच करै छै तोरा आरके नीक लगे? हा तोरा घर में नहि ने छौ करेला। हमरा घर में के करत? मतलब पुतोह के एना नहीं मारे के चाही। तोरा घर में नहीं गेलियो करेला? नहीं तो हम अपना घर में जे मन हेतै से करबै। गलत बात नहीं है। ए तोरा घर में नहीं है छा? हमरा घर में तो के बुझे, तोरा जगह पूरा गांव जे शोर भेल है कि पुतोह के मारे है या ना है। तू मारे छौ से मारे छौ, बुढ़बो मारे है। तू देखली अपना नजर से जाके लोग के बात सुनै छी? रास्ता होके जाइ छलै तो सुनै छलै, हम तो देखलियै नहीं। देखतियै तो तखने हम ना की करतियै रे। हां तोरा घर में की होइ छौ? कहियो गेल हबो कहला हुलकी मारे ल गेल हबो? हुलकी किया मारो, हमरा घर में ओना होबे नहीं करे। ए नहीं होइ छौ ना? ना की की न होइ छौ? लोग बाजे छौ ना त हमरा आर के नहीं बाज छै, आँख मुइन लै छी। आँख मुइन लै छी एना नहीं पुतोहु के मार। घर जो घर जो घर जो काम नहीं भेटैत रहै छै त पेड़ा पेड़ा। घर में की भेलो? हमरा घर में कुछो भेलो, तोरा कोन जरूरी छौ? बड़ा परेशानी गाँव घर में भए गेल छै यौ। हाँ की भेल श्याम जी? ठीक है, अपन कहू की खबर ये? हाँ ठीक छै। बढ़िया है ना? हाँ बढ़िया है, अपन सुनाओ। यो हमरा तो बहुत बढ़िया, लेकिन कहू कि यो गाँव घर में एते परेशानी भऽ गेल ये जिए के लेल, बड़ा समस्या छै। की भेलै से? अरे वो घंटी बुढ़वा नहीं है गाँव में? अरे ओकर बड़ चर्चा सुनै, घंटी बुढ़वा घंटी बुढ़वा घंटी सुनने छियै? हाँ ओ तो बड़ा एकदम जैसे पुतोह के अत्याचार कर रहलै हन। अत्याचारे ने ई जेहन काम एहि गाँव में कए रहल ये, शायद लागैए ककरो सबके बेटा बेटी कुमर ठेले नहीं रह जाए गाँव में, विवाह शादी नहीं होता अब। कहले कुत्ता नहीं तो बना दे है। हाँ। आ भात रोटी मुंह में कुछ खिबैत रहै जबरदस्ती। समाज के कते डबल खराब कर रहल छै, बहुत खराब कर रहल है। समाज के गंदगी छियै घंटी बुढ़वा, कुर्ता धोती लगा ले लाठी, कहै जे हम बहुत बुजुर्ग आदमी छियै। तब उनका तो ख्याल रखे के चाहिए घर परिवार में। हमर विचार से हाँ। अगर समाज के सुधारबै तो 4 गोड़ा के जमा कऽ के आ एक दिन ओकरा दरवाजा पर बैस के घंटी बुढ़वा के सुधारू। अच्छा ठीक छै चलू। हाँ ठीक। देखै छै कहने छलखिन मार्केट जायब, जाइ छै पूछे ला जे जेथिन कि नहि जेथिन से। ए ए सुन सुन, तऽ की भेलन? बड़ी दिन से तोरा तकै छलियै, हम तऽ तोरा एहिठाम जाइ ला छलियै। एकटा कह, सुन सुन। हां त एते अपसियात किया भेल छ से कहत न पहिले। तोरा मुंह में हग के लेल। त अपना मुंह में हाग लो, अपना मुंह में हाग लो, अपना थाली में हाग लो, त बाकी आइ हम विचार के जाइ छलियै तोरा घरो में है किया, तोरा आंगनो में है किया। हमरा के मुंह खोखार लेवन हमरा से हम अपना घर में ऐ पहिले नाक लगले छन। हमरा त नाक लागले छै। कत्ता कहा के शर्मा बुढ़वा आ चुगली करे में बड़ मन लागे। कथी चुगली केलियै हम? कथी चुगली? हम अपना पुतौ के मारै छियै, सौंसे गाम में सौंसे गाम में नचले फिरै छै। झंटी काका अपना पुतौ के मारै छै। हेलो बौआ सुनै छियै? लाज हो जाता नहीं मारियो, दोसर के जाइ छियै पंचायती देखबै ला, मोछ देखाबै हमरा छियै। पुतौ के ला, ए हमरा पुतौ के ला जो, छोड़ देत। ला जो, हम किया ला जाब? ला जो। ने छी अहाँ के बेटा दहेज देलक अहाँ के, ल जेबै हम। हम मारबै के तो तोरा करे किया फटै किया छौ? ने करे, किया ने फटै? आ तोरा दहेज भेटौ बेटा के, बियाह नहि होइ छौ। बियाह नहि होइ एहि के बाद यदि किछु केला ना तो देखै छै लाठी तोड़ि देबौ। छोड़ देबौ बढ़िया से, ओएह लाठी खोच देबौ। सबटा के हम रे उठौड़ा गई गई तोरे खोजै छलियो। कथी ला हमरा खोजै छली रे? कहलियो कि गला में त कंठी माला पहनने छै। त बैसनो छै त कंठी माला पिन्हबै ने रे। त भगवान के नाम लेबा, राम के नाम लेबा से नै। त तोहर नाम ले छौ, तोहर नाम लेबा। पुतौ के जे मारै छी कुकुर बना के, आ भात खिबै छी नीचा में, आ कुत्ता ने कुत कुत कुदै छी, आ रस्सी लगा के जे घीचै छी, जे नीक करै छी। ई कंठी पहन के ई सब शोभा नै दैयो जिंदगी में। हम देखलियो ओनाहिते चुगली काकी कहै छलो दाँत वाली, पूरा गांव में हल्ला केने। हां ओ त डिबिया ने डलकै रे, ओकरा घर में डिबिया नेसल छै ने, घिने गेल छै, तब हमरो घर में बड़ा डाली लगबै। ई सब नीक नै करै छी बुझली। कंठी पहिर के ई सब शोभा नै देहो। केकरो बेटी के लग आयल छी, ओकरा कुकुर बना के मारै छी पीटै छी, ओकर घर वाला रबेदार नहीं रे। तोहर घर वाली तोरा घर में बड़ी सेठ जका छ। तब कि हमर घर वाली नहीं तो होतो, हमर माय नहीं तो होतो। अरे रहू दिना देखलियो खेत में घौना करै छलो, कहले खाय ला न दैय ने कपड़ा दैय। तो झगड़े का करे जाए, लेकिन तोरा नहीं त ने कुकुर बना के इंसान के खिबै है, रखै इंसान के खिबै छै। जो जो अपना घर जो, अपना घर में देखिए कोन हाल, देखिए की हाल हो। तो कंठी पहन के उ सब जे करै छी, भगवान के नाम ले उमर भ गेल चचरी पर शमशान घर जाय के उमर भ गेल। ओकर जानै छौ तो ही जाबे ऊपर भगवान घर, हम अखनी जाब, अखनी हमरा बहुत कुछ करल या खाय। जबरदस्त उल्टे लड़ाई करके। सुनू सुनू, अहीं के हम खोजै छली। भलाई के युग नहीं छै बुझलियै। कोनो बात आइ काल्हि के युग पेटक बात कहै के नहीं छै। पेटक बात सुनलियै हम तऽ कहलियै जे घंटी बुढ़वा जे छै से मारै छै पुतोहु के। आँय, आ से अहाँ ओकरा कहि देलियै, ओ बुढ़वा एखन हमरा संग एतेक लड़ाई केलकै हन तऽ अहाँके नीक लागल है से कहू पहिले। सुनथिन सुनथिन पहिले मान कऽ चलथिन। आब कोनो जे गाँव गलामे टोला मोहल्लामे कोनो एहन बात हेतै, कहै वाला बात रहतै तऽ लोक कहतै नहि। कोनो चोरी केलखिन ई आँय, आ कि छिनारी केलखिन, जे ओहन बात माने लोक नहि छलै बजै वाला। बुढ़वा मसा कहतै ने किया मारतै पुतहु के? देखियौ तऽ चोरी नहि केलियै, डकैती नहि केलियै, लेकिन ओकरा जे नाम कहलियै, हमर नाम कहलियै, ओ आबि कऽ हमरा साथे लड़े है। आब हमरा घर पर जेतै लड़ै ला, हमर घर वाला केहन छै से अहाँके बुझल यऽ, ओकरा छोड़ि कऽ हमरे पीटऽ लागतै उल्टे। तऽ देखियौ झगड़ा लागि जायत। हम कहि देलियै तऽ कोनो खराब केलियै आँय, हमरा नहीं रहल गेल तें हम कहि खराब नहीं कह नहीं रहल गेल। त अहाँ के पेट में लोग के वहां के भात पचैया, बात नहीं पचैया, आइ दिन से किछ न कहब बुझलियै। खाली झगड़ा झगड़ा वाला बात करैत रहै छी सब चीज में। बाप रे, जे अपने सौसे गांव में घिनायल रहत, पूरा दुनिया में घिनायल रहत, से हमरा कहत हे मगिया हे हमरा एकटा बात कह, नौता देल फिरै छी सबके, घर के सब मौगी के नौता देल फिरै छी जे बुढ़वा के जतऽ देखै ततऽ बेइज्जत करै। हे कतऽ छियै? एम्हर आउ, आइ एकरा तऽ छोड़बै नहि आइ जिंदा। हे की भेलै बाबू? एम्हर एम्हर आइ खत्म एकटा कथी भेलै? खत्मे करबै। की कहल के? हे ओ दाँतवाली नहि छ? हैं, ओ हमरा जे छै से घेर कऽ आ सौंसे बेइज्जत केलक। हँ कल हमरा मंगला हेते हमरा गजब केलकै हमरा। तोरा? हाँ, वैष्णव भाई का पुतौ के भात मारै छी से सब कहै छलै। हगे चप्पल नहि छलौ पैर में, मुँह नहि फोड़ मार के। तोरा कोन पकड़ के छाती पर तोड़ि के हमरा मार देबौ। है किछो नहि। की सब कहलही लोक के? गांगना में कोई नहीं आयल छलो। भरि गाम कोई नहीं। नेता नेता एकरा मारि के दे, मारि के दे, मारि दे, मारि के सुन ना हगे, तू लाठी लऽ के एकरा दाब बोली। हाँ हम पैर पकड़ै छी। आइए हटा हटा हट हट। फेर गला कर छै। मोर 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 मारलौ? हाँ चल गेल। भरि गाम नाता, भरि गाम लोग प्यारा रास्ता हमरा खड़ा मरि गेलै, छोड़ि देल पर हम छुटि गेलै। अने सुन न, अथी कोदारि लए कऽ आ की करबह? अने सुन न, अपना बाड़ीमे और मे केरा बाड़ीमे खैरा खुना गाड़ि देबै, खर पात धए दो निमक छौ न हाँ कनि नून एक बोरा ठीक छै हम खोने छियौ जल्दी जा कोई लोग न चिल्ला।